बौआ छै गै, कनि इम्हर सुन, कनि काज अइ। हँ माँ, कह ने, की कहै छै? कहलियौ ए, आब बियाह तऽ लभे मैरेज ठीक केले हैं, कोनो बात नहि, लड़का कमाए जोग छै, कमेतै आ खेतै अपन। तऽ पाहुन से पूछै नहि छिही जे की कोना मांग छै? लव मैरेज मे तऽ कतौ दहेज तऽ नहिए दै छै, तऽ पाइ कौड़ी तऽ नहिए गिनबौ, मुदा जे साँठ राज हेतै से विध तऽ पूरा करहे पड़तै। तऽ कनि पुछहिन पाहुन से जे की कोना मांग छै। आब मेहमान थोड़े बुझथुन, ओतऽ हुनकर मम्मी सब बुझथिन, हमर साउस ससुर बुझथिन, तऽ आब हुनकेसँ ने बात करतीही। अच्छा ठीक छै, जो, हम साँझमे आइ पूछै छियौ तोरा साउसेके फोन कऽ कऽ। अच्छा ठीक छै, जो तू हुनकेसँ बात कऽ लही गऽ। आहे, हम तऽ जाइते छियौ साउससँ बात करऽ लए, मुदा कनि तूहू पाहुनके कनि समझबिहन जे जे कहथिन जे कनि बेसी मांग तांग नहि करऽ लए, किएक से बुझिते छिही घर दुआरिके परिस्थिति। हँ हँ, ओकर चिन्ता तू किया करै छै? जाइ छी हम, मेहमानके फोन कऽ कऽ कहि देबनि जे समझा देथिन अपना मम्मीके। हँ, आब नहि तऽ की, धी जमाए नहि बुझतै तऽ के बुझतै? लव मैरेजमे कतौ सुनलहिन हेँ जे पाइ दै छै? हँ, हमसब तऽ मांगऽ वाला मे से नहि छियौ, आ ठीके कहै छिही, लव मैरेज मे तऽ नहि दै छै पाइ कौड़ी। हेलो, की हाल समाचार ये? ठीक छी। सुनू ने। हँ। कहलहुँ हेँ कि हँ। जे हमर मम्मी अहाँके मम्मीके फोन करैया। कथी लए? अरे अरे, ई पूछऽ लए जे की कोना अहाँ सबके मांग अछि बियाहमे, से पूछऽ लए। तऽ सुनू ने हे, हमर माँ तऽ कहै छलै जे किछु नहि देबै, पर हम कहै छी यदि आइ हम अरेंज मैरेज रहितहुँ केने तऽ आइ 10 लाखसँ कम तऽ नहि गिनतै। अहाँ की सिखा दियौ अपना मम्मीके जे हमरा मम्मीके कहऽ लेल जे 10 लाख रुपैआ नगद, फ्रिज, टीवी, फर्नीचरके पूरा सेट, एसी, गोदरेज, जतेक होइ छै टोटल गहना, इम्हरसँ लऽ कऽ उम्हर तकके, अहाँ लए सोनाके एते मोटके कमसँ कम 10 भरिके एगो चेन। आ हे, सुनि लिअ, सबसँ इम्पोर्टेंट बात, एकटा बीएमडब्ल्यू कार सेहो मांगि लेब। बियाहके बाद दुनू गोटा चलब घूमऽ लए उएह कारसँ। हे, कहि दै छी, बेसी पाइ वाला नहि बनू, चुपचापसँ जतेक सिखा देलहुँ हेँ ओतबी करऽ के छै। आर हँ, सुनि लिअ, सबटाके हम फोटो भेज देब, ई नहि जे अपने मोने कोनो केहनो उठा कऽ दऽ देत। सुनू ने, मम्मी जी के इहो कहि देबनि कहऽ के लेल, इहो सिखा देबनि जे यदि एतेक चीज नहि देब तऽ बियाह नहि हैत। पर अपना सब तऽ लव मैरेज कऽ रहल छियै कि ने? बेसी लव मैरेज आ अरेंज मैरेज नहि करू, जते सिखा देलहुँ ओते करू, बुझि गेलियै? नहि तऽ बियाहो नहि करब हम। हिनकर घर भरऽ पर लागल छी आ ई बगलबा घाटामे अछि। कहै नहि, कहि देबै मम्मी जी के जे हुनका सबके ओहिठाम 151 पल्लासँ कम साड़ी नहि आबै ठीक छै। छै। आ हिरौबा, की करब, हम अपन ट्रंकेमे भरने रहब ओहिसँ अहाँके। आ यदि ई सब नहि सिखेलियै तऽ फेर बुझि लिअ, अहाँके खैर नहि। अच्छा ठीक छै। हँ। जाइ छी माँके कहै लए। ठीक छै, सिखा दियौ गो, जाउ। आब दहेज थोड़े भेलै, ई तऽ गिफ्ट भेलै। आब जमीन जथा जे छोड़ि देलियै एतेक, तऽ एतबो ने हमरा सबके देत? आँय? हमर हक नहि बनैया? सुनि लेलियौ सबटा बात हे जे सिखबै छीही? आँय? अच्छा ठीक छै, राखै छी, बादमे करै छी। कहै नहि छै धी जमाए भए ना, ई तीनो ने अपना से वाला पैर करै छै गे तू। आब तऽ जेहो छलियै ओकरा कनि मनि रखने ओरिया कऽ जे देबै, नहि देबो। जो मंदिर मे माला फेर कर कऽ जो, हमरा नहि करबऽ के कोनो बियाह दान। कहै नहि छै एकटा बेटी होइ छै जे माय बाप के परिस्थिति बुझै छै, आ ई छौड़ी केहन अइ, मेहमान मना करै छथिन तैयो हुनका कान भरै छै जे आओर मांगू, सोफा मांगू, टीवी मांगू, फ्रिज मांगू, एसी मांगू, घरे लिख दियौ। ऐं?